जय मिथिला। हम सरोज अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। आ जेना देखैत हेबै एखन चिकित्साके क्षेत्रमे जे छै से बहुत ही ज्यादा सुधार भऽ रहल छै। आ चिकित्सामे जतऽ भी कोनो कमी देखायल जाइ छै, चाहे ओ गाँवके उप स्वास्थ्य केन्द्र हुए या शहरके हुए, हर जगह जे छै से ध्यान देल जाइ छै। आ किछु उप स्वास्थ्य केन्द्रमे जे छै से एन एम के किछु रिक्ति अहाँके भर्ती भऽ भेलैए। आ मधुबनीमे कतेक भेलैए, हम सी एस सुनील कुमार सरसँ हम बात करै छी आ हुनकासँ हम जानै छी केना कि मधुबनीमे की स्थिति छै। सर, ए एन एम के जे एखन भर्ती भेलैए ताहिमे मधुबनीके केना की छै? ग्रामीण स्वास्थ्य उपकेंद्र सबमे एएनएम के संख्या बहुत संतोषप्रद नहीं रहे, तो ये लेल सरकार बहुत प्रयत्नशील छलै कि तो ग्रामीण स्वास्थ्य उपकेंद्र में भी सेवा को किस तरह से हम सुदृढ़ करें। वही क्रम में आए आए 21 अक्टूबर के दिन करीब 8517 एएनएम के नियुक्ति पत्र भेटल छै। ई संविदा आधारित नियुक्ति पत्र छै, तऽ एहिमे 8517 पूरा बिहारमे नियुक्त भेल छै। ओहिमे अभी पूरा 227 पन्नाके नोटिफिकेशन छै। मोस्ट लाइकली कम करीब करीब तीन 350 एएनएम हमरा सबके भेटबाक चाही। अगर भेटै छै तऽ फिर निश्चित रूपसँ स्वास्थ्य उपकेन्द्रमे पहिने एक छलै, आब दू भऽ जेतै, तऽ एक एकटा निश्चित रूपसँ ओहिठाम रहिकऽ दवाइ वितरणके कार्य करतै आ एक एएनएम जे छै फील्डमे घुमि घुमिकऽ जे घरे घर जे टीकाकरण चलै छै, ओसब चलैत रहतै। तऽ अब निश्चित रूपसँ स्वास्थ्य उपकेन्द्र सब 8:30 बजे खुलनाइ इंश्योर करबै हमरा सब। नेक्स्ट स्टेज 15 दिन हुए चाहे एक महीनाके अन्दरमे समूचा जिलाके सब स्वास्थ्य उपकेन्द्र 8:30 बजे तक खुलनाइ निश्चित हेतै आ ओहिठाम एकटा नर्स बैठथिन आ ओ अपन दवा वितरणके कार्य करथिन। ई भी जिलाके लेल एक बढ़िआँ उपलब्धि हेतै। आ अपना जिलाके जे कहि सकै छियै जे चिकित्साके क्षेत्रमे जे छै से बहुत नीक खुशीके खबर अइ जे जतेक जिलामे उप स्वास्थ्य केन्द्र छै, ताहिपर दू दू एएनएम रहतै तऽ नीक जकाँ आओर समयसँ जे छै आ समयसँ 2 मिनट पहिले, एहि लए कऽ चिकित्सा जे छै कखनो भी लोक मरीज जे छै से बीमार पड़ि जाइ छथिन आओर जतेक भी टीका पड़ै छै, ओ समयपर पड़ै छै। तऽ ओ सबके लेल जे छै से हमेशा सरकार तरफसँ एखन पूरा ध्यान देल जा रहल अइ। आओर पूरा बिहारमे जेना 8517 कहलथि हँ, जाहिमे मधुबनी जिलामे 350, 300के लगभगमे भर्ती हैत। धन्यवाद।